जेबो ने करै छै छोटकी बाध बन। आँय, हमर देवर जी घरमे या आइए मौकाके फायदा छै, जब मौका जल्दी भेटबो नहि करैत रहै छै। छोटकी ये देखियौ तऽ केना अगना। रे कालू दीदी, की कथी ला अहाँ झाड़ू लगबै छियै? एकरा तखनी हम भोरे साफ करबे करलियै रहए। अच्छा, अहाँ निपलियै रहए, हमरा पता छै। कनि पानि गिर गेलै, ओकरा काछै छियै। तऽ छोड़ि दियौ ने, ओहिना सुखि जेतै। भाग सूरी के, अहाँ की कहै छै जे आराम करबै। घरवला, हम अपन घरवला के एक जुग से कहै छियै जाउ खेत पर, कहै छै हमरा नहि जेबो, हमरा फौसरी भेल छौ ये, आब हमरे जाय पड़तै खेत पर। जाइ छियै, देखियौ ने बकरी तकरी खेत में एना सब सुनू ने। चढ़ि जेतै। हँ, बौआके धानो तबियत खराब छपल छै ये, 2-3 बजा दै छियै, राखि देबो घुसका काका के दुआरि पर। बौआके तबियत खराब छै तऽ छोड़ि दियौ ने, आराम करै लए दियौ ने, हमही चलि जाइ छियै बाध। नहि नहि, अहाँ छोड़ि दियौ, अहाँ एते रौदामे जेबै? हम तऽ करिया भैए गेलियै रौदामे, शुरू से लए कऽ अभी तलक हम की कहै छै से जन तन लगल गेलियै ये। अच्छा। आइ जन नहि हेतै कहलकै, आइ हम नहि आयब खेत पर, तऽ वएह खातिर जाइ छियै। बकरी तकरी धान तान सब चरि चारि लै छै ये। तऽ जाइ छियै खेत अहाँ? हँ, जाइ छियै हम खेत, आबै छियै हम कनी देरमे, की कहै छै से अथी करिके। ठीक छै, अहाँ जाइ छियै तऽ जाउ, हम बस काम काज जे होइ छै करि लै छियै। काम काज तऽ सब घरमे करले छै, आ आराम करबै तऽ करबै, हम आबै छी बौआ खेत पर। कतहु नहि ने जायत? आ पता नहि कतहु, हमरा तऽ कहलकै हम कतहु नहि जेबै, हमरा खुशरी भेल छै से हम जाइ अच्छा। छी। अच्छा, ठीक छै, जाउ। ठीके छै, हम जाउ। जाइ छी। दरवाजा भीड़ दियौ। बाप रे, केना गेलियै यौ? हाँ। गेल ने। गई मिया गई, नटखिटिया डेढ़ फुटिया गेल। हम बहाना मार दिया जे फुसरी के बहाना मार लिए। हाय, बहाना मारलियै? हाँ। हम कहलियै हमरा कि के जाओ ने खेत पर, बकरी तकरी उन्हें खाए हेतै। हे, कखनो कुछो कहैत रहत ने, खेत जाउ कि मालके चरबै लए जाउ कि सानी लगबै लए, अहाँ हमरा छोड़ि कऽ कतहु नहि हमे जाउ। तऽ नहि जाइ छी ने, हम तऽ बहाना मारली, लेकिन पूजब करियै फुसरी दुखबै छै, बकरी माथा दुखबै छै। हाँ। ढेरी के बहाना मारली, कहलकै सुति रहू। गेलैए खेत। हाँ। इएह मौका छै, मौका नहि भेटैत रहै छै ई 24 घंटा, बुझलियै की? मौका केना भेटतै आब? एके घरमे दू दूगो मुर्गी तऽ सम्हारऽ पड़ै छै दुनूके ने, कोनो एगो थोड़े छै। अलग अलग किया ने घर बनेलियै? है, अलग अलग केना घर बनेबै? धीरे धीरे बनेबै। भइयो गेलै कमबै लए, आब भेजै छै तऽ पैसा हेतै तऽ पुरनका डिब्बा फेरसँ बनेबै। भने भैया बाहरमे रहै छै, बुझलियै? ओकरा कहियो हमरा कहैत रहै छै हम आबै छियौ घर, एक सालसँ नहि एलियै, 1.5 साल भए सुनू गेलै। ने। तऽ हम बहाना मारि कऽ ओकरा कहै छियै, नहि नहि, काम करू। ओते बहानो ने मारिए। किया? एकरा बोला ली, फेर 10 दिन भेजा दिए। ओते बहाना मारबै तऽ ओहो देखियौ, ओकरो शौक हेतै ने। हम ओकरा कहि देने छियै की? जे नीकसँ कमबू आ घर बनबू, ओकर बाद अपन आरामसँ घरमे रहब, बाहर नहि जायब। अरे, ओ तऽ ठीक छै, बुझलियै? लेकिन सबसँ कुछ छै, देखियौ लोगोके नजरमे केना बनल रहबै। भैया बीच बीचमे आबैत रहतै ने, आर तऽ फेर लोगो कहतै नहि, फल्लोके दुल्हा आबै हमरा छै। ने अहाँके भैया पसन्द नहि लागै छै, बुझलियै? कोन चीज खराबी छै हमरा भैया? कोन चीज खराबी यऽ? खराबी नहि छै, लेकिन हमरा कनिटा ने यहाँ कनिटा दिलमे अहाँ बसल छियै, दिमागमे अहाँ बसल छियै। अरे, हमहूँ तऽ की एहन करियै? छी, दिलमे दिमागमे छी तऽ हम दोसर लग छियै, हैं? हैं? बाप रे। आइ काल्हि देखियौ, पहिलुका जमानामे देवर भौजीमे कनिटा पर्दो होइ रहै, आइ काल्हि आब होइ छै? आब तऽ पूरा रोमांस जे ने से होइ छै, हर चीज होइ छै। पता लए कऽ यऽ, भागिओ जाइ छै। जहियासँ अहाँ हमरा जिन्दगीमे एलियै यऽ, हमरा केहन केहन मतलब पुण्य करलियै जे हमरा एहि घरमे बियाह भेलै, जे अहाँ सनक देवर मिलल। सुनियौ, हमरा सनके देवर मिलल, भैया सनके दुल्हा मिलल। भैयाके कुर्त शौक है नहि छै हमरा पर, नहि अहाँके ऊपर होइए। जब हमरा अहाँके घरेमे सब किछु मिलैए तऽ अहाँ कथी लए भागा भागी चाहे ओ कोनो काण्ड करबै? सब किछु घरेमे अपना मिलै छै, की दिक्कत छै? तऽ हम कहाँ बाहर बगीचा कुछो करै छी? कहैके मतलब- देखै छियै, छोटकिएके कहै छियै बाहर भीतर जाइ लए, आ अहाँ कहियो बाहर नहि जायब, हमहूँ बुझलियै? छोटकी सिखा देली, देखियौ। भौजी बहुत करलकैए हमरा बिजनेस, भौजी नम्बर करलकैए, आ भौजीके अहाँ नहि करा देबै? आ अहीं हमर बेसी खेत कुद आ हमर जाइए। घरवला कहैत रहै छै जे छोटकोके कहिनो करि कऽ भेज ने जे बाहर कमबै लए। हमरा हम काल्हि कहै कहै रहै। कहै रहै। हम कहली बाप रे, हम चलि जेतै, हमर भौजी रहतै केना के? ओ तऽ बराती छै, अपनो चलि गेलै, हमरो लए भागे रहै। सुनू हम ने, कहलियै बात कि- विचारमे नहि रहू, इएह मौकाके फायदा उठा लै छी। हँ, ओ तऽ छै। चलू ने तऽ, छोटकी गेलै तऽ आब कखनी एतै? नहि एतै घरेमे। हैं? कनि चुम्मा चाटी करू ने। है एतै? बाप रे बाप, कोइ डेरामे कोनो देख लेतै। डेरामे, हँ, देखै छी ठीके सक्सेस स्टार्ट आर की फाटल। जान, हम अहाँके देखते हम पगला जाइ छी। चलू। चलियौ। छै सब अङ्गना दुआरि सब सुने सुने छै, पता नहि सब कतऽ गेलै। अङ्गनोमे कोइ नहि छै, गेलै सब कतऽ? देवर जी, एते मजा हमर घरो वाला नहि दै छै। ई माय, देवर जी, बा मजा। के कहू? ई हमरा की समझमे नहि आबि रहल छै। की कहू ने, नव चिकिया के मजा दैए जते हम दै छियै। गै माय, कोन चीज हम देख रहल छियै? हमरा तऽ कुछो दिमाग नहि काम करै छै। आइ हम ओकरा पता चला दै छी। बाप रे बाप रे, जल्दी जल्दी लिअ। आब ई रंडीके हम दीदी कहबै। गै उर्रा खानदान के, उर्री खानदान के। गेलै। देखिए कोई लाज शरम होइ छै? हाँ आइ तू या आइ बाहर निकल, आइ दुम से के करबो? कोन चीज भेलो? कैंसर पकड़ लेलको आब की? आँय? देवर जी बड़ी मजा होइ छै। मजा होइ छै? कथी मजा होइ छै? हाँ कथी मजा? हम तिल बिछनी, हम अथी, हम अथी छियै, बेकार छियै, खराब छियै। आइ मुनसाके हम देखा दै छियै। मुनसा से बादमे फ्री होबै, पहिले अहाँ बताबू छियै अहाँके शरम नहि यऽ? कोन गिरल खाना छै अहाँके? एक छोट मतलब बड़ बहिन अहाँके के अहाँके मानै कुछो छी। भेल यऽ? बुझलियै? हमरा कथी कुछो भेल? भेलै? अहाँके बेमारी घुसल यऽ प्यार में बात घुटुर गए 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 रानी। हमर घर वाला के तू पटिएने छी, हमर घर वाला के चक्कर में तो अपन से ऐ, हमरा से नहि छै जे अहाँके घर वाला के पटिएबै। से से के की कहै जिंदगी देखियौ। भर बाहर भेजने रहै छी ए, गए रानी। अहाँ- तब हमर घर वाला हमरा की कहै छै सती करैत रहै छै। अहाँ शान्त आइ रहू, तऽ तोरा हम बुझलियै? छोड़बौ ने, आइ तोरा हम एक बर बनि के दर्जा देलियौ। तू की बुझै छी? नहि, ई बात तू बुझ की बुझै छी? हमरा देह में टर्च नहि कर सकै छी, समझ गेली? ओकरा हम एतने सखिएलिए पियलिए, जमान करलिए, तू बियाह बियाह करलिए। कर लती, तू ओकरा लग सुति रहती, हमरा कथी एते बियाह गलत कराबी? अब्जस दै छी अहाँके लाज गलत शरम नहि अब्जस, यऽ? हम गलत अब्जस आँय? दै छियै? बौआ यौ। मुंसा, आइ तू निकल, आइ ये एकरा हम पता चला। की भेल तोरा? कोन चीज हल्ला करैत रहै छी? तेहन गलत अब्जस लगबै छै, देखियौ। हम हल्ला करै छियै, हम हल्ला करै छियै, हम हल्ला करै छियै, तोरो हम, तोरो हम, हम हल्ला करै छियै। आइ, आइ, पागल तागल भऽ गेल, के कान भरि देलक? हम पागल नहि भेलियै। हम पागल नहि भेलियै, हम पागल भेलियै, हम नहि पागल भेलियै रे मुंसा। पकड़ा गेलै, भागू भागू भागू। जा तू लड़ तोरा के बोल। अरे पूरी पकड़, एना पूरी एना लगा। एना पहिले शान्त हो के होता है पहिले तोरा से? तब हमरा ललमुनिया काकी कहै रहै कि, तब हमरा ललमुनिया काकी कहै रहै कि खेतमे दुनू टाके सैं बहिन देखै छियै, तब हमरा विश्वास नहि रहै। गै रानी, गै देखियौ, कट्टी प्यार दू तरीका के होइ छै, तकरा अलग दिमाग में नहि बैठाबू। अथी भए आँय, ओकरा बच्चा प्यार जेना दू मानै तरीका छियै। छै। बच्चा नियन घरमे घुटुर गए, घरमे घुटुर गए हैं, हमरा तऽ सिखाबै छी। नहि, कोन ओ ललमनिया कोन काकी जे कहै छै उर्रा भैडाही छी? रानी अपन घर घर में पकड़ के फाड़ देबो, समझ गेली? कुत्ती हरामजादी, उर्रा खानान के, बेसवा खानान के, मेवा के की अथी दए के भेजलकै? ई बात होता हमर सैं के पटेबी? सैं हमर हमर सैं के बतेब अहाँके सैं यऽ, हमर सैं कथी लए हमर होतै? सैं छियै। तब तब एकरा एक दिन लाज नहि छै पति देवी के? गई चुरू बर पानि में मरि जोगे निर्लज पति देवी, गु खौ उर्रा खानदान के। केना केना बेटा के लोग, दियर के लोग बेटा समान मानै छै, ई बेसिया के कोती लाज भेलै कि दियर हम के गेलहुँ अहाँके सैं लए? तब के गेलै? ओकरा तब के बचपन से गेलै? प्यार मोहब्बत दै छियै, अहाँ दै छियै ओकरा प्यार मोहब्बत? हमे नहि दै छियै नहि। हमरा से तीन तें एगो बच्चा पैदा कर देलियै। हाँ, 2 साल के छै, हमरा से तीन तें एगो हमर बच्चा पैदा कर देलियै। हाँ, काम करे के चक्कर में, एकरा बड़ बहन के दर्जा के चक्कर में हम अपन बच्चा के, 2 साल के बच्चा के हम अपन नैहरा भेज देने छियै। गए पति तिबी कोन खानदान को रा खानदान के देखियौ। लाज नहि छौ? लोग सुनते अलग कथी अलग लोग? आज हम तब हम लोग तऽ सब जानै छै कि पति देवी आ तऽ तोहर घर वाला के छै कारी चुन के टिक्का लगा के गाम घर में घुमेबो, ए, समझ देखियौ गेली? छोटकी, एना सुनू। हमरा छोटकी नहि कहै, हमरा देह में टच नहि कर सकै छी, समझ गेलियै? तब हमरा सब कहै छै। कते मानै छियै अहाँ, शान्त भए जाउ। आब आब तऽ तोरा हम चप्पलो तर में न राखबो जे तोरा इज्जत कर। हमर चप्पल देखै छी केहन छै? चप्पलो तर में तोरा इज्जत करबो, समझ गेली? हम चप्पलो तर में हम तोरा इज्जत नहि करबो। ए देखियौ ने। तोरा लाज नहि उ छौ? जे कुछ देखलियै तब हमर घर में अहाँ गलत बैठल लियौ, हमरा हमे कुछो गलत नहि गलत बैठलियै, नहि करलियै। गलत तू बैठने छी, गलत तू करै छी। तब हम कुछो हम की कहै छै से जाइत रहै छियै तऽ आगाँ से सब कुछ हमही मुनसा के करै छियै। नहि करतै कोइ मतलब नहि, एकदम कोइ रिस्पॉन्स नहि। हमे कहलहुँ हमरा लिपस्टिक सटल छै तऽ नहि लाबि कऽ देतै। एहि रानीके बेसियाके तुरन्त लाबि कऽ दए देतै। एक रति कहतै देवर जी हमरा तेल सटल छै, लिपस्टिक सटल छै, रानीके तुरन्त लाबि कऽ दए देतै। देखियौ। सोलह सिंगार सहिए पर करै छी, हमरे सैं पर करै छी रानी। एतने टा से ओकरा पोसलियै, पाललियै, बच्चा करलियै, जमान करलियै तऽ एतने नहि सुनतै? एतने टा तू करली ने तऽ सएह तऽ रहबे करू, दियरो से बियाह कर लती, समझली? दियरो देखियौ, से बियाह बहुते कर लती। सुनै छियै, आब कथी बेसी नहि सुनै बाजू। छियै? सुनै वाला तू काम कर लिए, घिनौनवी गू खाय वाला तू काम कर लिए। ऐसे नीक मरि जो ने कतौ धार कोन में डूब के मरि जो गए पति देखियौ दीदी। छोटकी। हैं? अच्छा, जे देखलियै अपन से गंदा देखलियै। जुबान से हमरा छोटकी नहि कहि सकै छियै, समझ गेलियै? शान्त भए जाउ। हमरा लिए अहाँ मरि गेलियै, हम अहाँ लिए मरि गेलियै, समझ गेलियै? आइ के बाद हम उ सब चीज नहि हेतै, बुझलियै? कथी सब चीज? तखनी से अहाँ बचपन से पसलिए पालियै, अहाँ गलत सोच लेलियै। नहि कहै छै खेली मेली कतऽ गेली, वएह पर अहाँ कहै छियै? हैं? अच्छा ठीक छै, एहन गलती कथी नहि ठीक छै? हेतै, कथी शान्त भए जाउ। कथी शान्त भए? 10 टा समाजके बैठेबै तब अहाँके दुनू टा जे छै ने घुटुर घाम करने छोड़ा दै छी। देखियौ, घर के इज्जत मान आइ हम मर्यादा बुढ़बा घरमे ताला लगा दै छियै। जब अहाँके पेट भरैया ने अहाँ सबके तऽ अहाँ सब बहुत मजा करै देखियौ छी। बुढ़बा बुढ़िया आइ जब तक घर के इज्जत मान मर्यादा कथी? भेट जेतै ई समाज कथी मान पर मर्यादा? अपने में निपट लै छियै ने। एते सोचे एते की कहै छै साथी जाने रहियै तऽ अहाँके लाज नहि होइ रहै? एहि पति देवी खानदानके लाज नहि होइ रहै कि ससुरके हमर घरवलाके मान मर्यादा अथी मिटतै? हैं? घर वाला के हम फरियाइए लेबै। घर वाला के हाल जे हेतै से उ घर वाला जानि गेलै कि हमर की हाल हेतै। घर मुंटा बान्हि बान्हि के नहि हम ओकरा फसली लगा देलियै गलामे तऽ फेर कथी ले गे कुलक्षणी, अपन सोच ने, आ एते 10 साल बियाह के भए गेलै, दियरे लए के रहै रही, कथी ले हमरा बियाह करेली रहे? हँ, कथी ले बियाह करेली रहे? देखियौ, बहुत दिन से देखै छी ने, तें कोन नीच नीच कर्म करै छी, तें अखनी तलक एगो वंश नहि भेलो ये। हमरा भगवान तऽ छप्पर फाड़ि के देलकै, हम बढ़िआँ छी तब ने। पति तिबी कोन खानदान के गिरल खानदान के रानी भई डाही भई खौकी। ए, घर कतऽ जेबी? घर घर तोरा घर जल देबो। ज्यादा तो अथी दादी बनै छी, घर में चलिए ता तोरा आ जाइ छी 10 टा समाज कखनी बैठेबै। अब करिया कोरा फुट्टा के सारा लगवा के देखा छै आ सिनूर ओकरे से तोरा बिया देबो सारा।